ओकर नंबर जे रहतै तकरा से फोन संपर्क कए लेबै, पैसा उठि जेतै, अहाँके फोन कए देबै, अपने चलि एबै पैसा लै के लेल। ताहि दुआरे हिनका नंबर लै छियै हम यौ। हमरा बड़ा सस्पिशन होइए। अच्छा, ई अच्छा, अहाँके 1000 नंबर रुपैआ लऽ लिअ। अच्छा ठीक छै, अहाँके रुपैआ हम दऽ दै छी। हम नंबर ओकरा कटिंग कऽ दिअ, हम दऽ दै छी अपन नंबर। अच्छा, अहूँ अपन नंबर दऽ दिअ। बाप रे। तोरा हइ छौ नंबर कॉल? मोबाइल चला ले ने छौ, मोबाइल नंबर कहबी? ये हमरा नहि होइ छै मोबाइल चला। निकाली तऽ मोबाइल कतऽ छौ? अच्छा, अपन नंबर कहि दऽ, हम हाथे पर लिख लै छी। 98, 98, 97, 97, 92। हौ, एकरा नंबर मे था छै, छोड़ू छोड़ू, वही नंबर पर बात नंबर नहि था छै हमर, वएह नंबर छै। 95, हेतै। 98। अखनी जे छै दारू पी के आयल छै, चुप ना। देखियौ, अहाँ आबै छियै ने तऽ एकरा लए कऽ निकल, साफ बात हम कहै छी। अहाँ अहाँ व्यक्तिगत ई विदेश चलि जेतै ने तऽ हम अहाँ ओ लिअ। मर के दिन तऽ हम नहि आ ई अहाँ नहि आ। तै खातिर तऽ धू, अहाँ दारू पी के चलि आबै छी, कुछो से कुछो बजै लगै छी अपना। दारू पीबऽ के कोनो वैल्यू नहि छै यौ। हमर डी जमीन बिक जाए तऽ बिक जाए, हमर दबा के विदेशे भेजबी तबे। हँ, एकरा पठा दी, बेकार आदमी बुझाइ हमरा की। तबे घुमै लए दारू पाबी। पी के चलि आबै छै, लोकके दिमाग खराब करै लए चलि आबै छै, भोरे भोरे दारू पी लै छै। अच्छा ठीक छै, अखनी जे छै बलराम जी। केहन केहन विद्वान दारू पियै छै यौ, केहन केहन आदमी सब दारू पियै छै, आ अहाँ तऽ हमरा साफे ने सलौट कऽ देलियै हैं। हे ते बकबक नहि करू, चलू आब, चलू। हे बलराम जी, अखनी हम नंबर हिनका लऽ लेलियै। हाँ। हम फोन करबै अपने के। जी जी। जे छै से पैसा जे बैंक से एतै ने, अपने के हम फोन करब, अपने जे छै से अच्छा, आइए, आइए। 1000 रुपया हमरा दऽ दिअ। अखन 1000 नहि छै, तत्काल हम 500 रुपया अपने के दै छी पहिले के लेल। अच्छा अच्छा, नहि। हाँ, ओकरा नहि दिअ, हमरा दिअ। हे, नहीं, हम बाजार पर सब अबै छी। चल चल। देखलियै। अच्छा लियौ तऽ, अहीँके घरवाली छियै ने यौ? हमरा सुनू कनि। उपेंद्र बाबू, हँ। एक सेकंड, केना हमरा जति दिल्ली कचरी खेला। गीता खुदरो छै। छै, लऽ दिअ। एके सतह अछि की अथी करै छी, लऽ ने आबि एके सतह। हे, फोन हम करब, बुझलियै ने अहाँ? अहाँ ओकरा कथी लए फोन